बिछौना बिछा के राखब। नहीं नहीं, हमरा नहीं चाहिए तोरा, हमरा कोनो सुख आराम नहीं, तोरा हम बज्जर खसा दो, लुत्ती लगा दो तोरा सुख आराम के। ये भले हम कारी खुटकुट छियै, लेकिन हम जे है यहाँ के कोनो चीज के कष्ट नहीं देब। नहीं, नहीं। हमेशा यहाँ के काजू किशमिश बादाम में खुआल करब। नहीं बुझलियै? चाहिए हमरा तोरा सुख आराम। देखो हे हे, हमरा छोड़ के एना नहीं जा। हे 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 हे, लेहोरा करै छी का या कोनो हमरा घूम मौसा जाउ के ये। नीक नहि होते, चैन से करी को से हमरा करा देलक। बुझियौ हाँ, ये कोनो चीज के दिक्कत नहीं देब अहाँ के। ठीक करै छै छोरी सबके, पहिले शादी से पहिले देख लै छै। हम शादी से पहिले नहीं देखलियै, मौसी के बात पर रहि गेलियै, मौसा मौसी के बात पर। अते हमरा एहन करी को कुछ कुछ से हमरा बियाह करा देलक। बुझियौ यहाँ के कोन चीज के दिक्कत नहीं देबै। नहीं नहीं नहीं, तोरा तक हमरा डर लागैया, हम नहीं रहबो तोरा पर। ये 14 बीघा जमीन है हमरा। रह दे तोरा। आ आके आठ तोरा आठ गो पीछे। भुल्ली भैंसी है का दूध दही के कोनो कमी नहीं रहत। नहीं आँय, कुछ नहीं चाहिए हमरा कुछो। हे जे कहबै से चीज हम अहाँके पूर्ति करब। जेहन साड़ी पहिरबै तेहन साड़ी नहीं अहाँके नहीं, हम पहिरबायब। कुछो नहीं चाहिए। आँय। हम जने छी तेन तेरा हम, लेकिन तोरा पर नहीं रहबै। हे हे तोरी हे पर। हे हे हे, एना नहीं करियौ का। आइ कते खर्चा कऽ के बियाह शादी अहाँ से हम केलहुँ हन, आइ सब हमर व्यर्थ चलि जायत का, सब व्यर्थ चलि जायत। एना नहीं करियौ, नहीं जाओ हमरा छोड़ि कऽ नहीं जाओ। सुनू ना बात, किया नहीं बुझै छियै? हम नहीं बात बुझबो तोर, हम नहीं रहबो तोरा पर। देखियौ रे, आखिर की कमी है हमरा में, की कमी है? तू हमरा पसंद नहीं छे, कमी कुछ रह जाने रे, करिक पास से करिक पास तोरा में कमिए कमी हो, कथी कमी हो तोरा में? भले यहाँ के हम नहीं पसंद छी, लेकिन हम अहाँ के पसंद कर रहल छी ना। हमरा पसंद करबे त की करबे? हमर त कुत्तियो ने तोरा जो पालने छो से ने तोरा पसंद करतो। हे, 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 एहन बात नहीं करियौ, एहन बात नहीं करियौ। कते राज माजि के बियाह शादी हमर बाबूजी केलखुन अहाँ से, आइ हमरा छोड़ि के यहाँ भागल जाइ छी करिक बात छी तें दुआरे। हाँ, हम यही दुआरे भागल जाइ छी। ये एहन एहन क्रीम बनलै हन तऽ मुँह में जे लगेबै तुरते फेस भऽ जेबै पूरा। ना, आँय, गोर हम बनि नहीं रहबो जेबै। तोरा पर। हे चलू ना। नहीं, हमरा नहीं पकड़, हमरा नहीं छू, कहि चल तू हमरा छू नहीं सकै छै। हे हे, लेहोरा करै छी अहाँके, लेहोरा करै छी। जा जा हम जा नहीं रहबो तोरा पर, हम कहि देलियौ, हम नहीं रहबो तोरा पर। जा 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 जा, सुनू ना, हे हे, बात किया ने बुझै छी? चल कुछ भऽ जा, हम दौड़ते दौड़ते भागि जेबै, आ नहीं तऽ हम केकरो घर में घुसि जेबै जाकऽ। जा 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 जा, हे गांव घर के लोग सब हमरा की कहत, की कहत? कर कुटुम्ब सब दस हंसत दूसत हमरा। आँय, दूसरा दाई दूसरा छै तऽ जे केहन लड़की से बियाह शादी केला रे, छोड़ के चलि गेलहुँ, आँय, भाग भाग के चलि गेलहुँ। हे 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 हे, लेहोरा कहै छी, घुमि जाउ, हे घुमि जाउ। नहीं घुमब, हम नहीं घुमब, जेन तोर मुँह कान तर सब दुसबे करतो, भले दूसरे। जा जा जा, बुझियौ अहाँ तऽ कोबरो घर नहीं गेलियै, आँय, आ भागल भागल ये भागल जा रहलियै हन। हम नहीं जेबो कतौ, नहीं जेबो। हे, हे, तोरा हे। मुसक्कल नहीं देखे सवा चाहै छियौ। हे रुकि जाउ ने ये। नहीं नहीं रुकबो हम। हे यहाँ के हम गोर नहीं धरै छी। रुकबो। हे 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 हे। माय, हाँ। कहलियौ दैया के तऽ बियाह शादी कऽ देली, भगवान करे कर घर परिवार बस आँय। भगवान करो एकटा भगना भए जेतौ ने मंगला, तऽ बहिन के बुझी जे दुखे भागि जेतौ। ओ तऽ बुझी नाची नाची करै छलै, कते समझेलियै बुझेलियै तब जाके गेलै ससुरारि, नहि तऽ जेबे नहि करै छलै। आँय, एगो जे ओकर सहेली कहि देलकै जे एना बात है, महान कारी है, कारी गोर के नहि रहै छै। अरे हम नहि छियै कारी तऽ। हाँ तऽ तू छी कारी, हम गोर छियै ने। हाँ। तेनाहि तऽ उ गोर छै, कारी छै, धिया पुता होतै तऽ गोरे होतै। अरे कारी गोर मंगला संसारे छै, राम भगवाने छै नील कलर के। सही बात कहै तऽ छी। भगवाने छै तऽ हम कारी गोर के नहि चली, बुझली? ओकर व्यवहारी चाही। हाँ। खानदान चाही। तऽ चल शादी बियाह कऽ देले, आब निचैन भऽ गेलै। कहलियै कि टेंट वाला के पाई दैये देलियै 20,000 रुपया, हाँ, ककर ककर हलवाई के रहल? 8,000 रुपया दैये देलियै। हाँ। ई राशन वाला के 30,000 रुपया दैये देलियै। सधाइए देलियै। ई दूध वाला के जे पैसा छै, हाँ। दूध वाला के 5,000 बाकी छै। कल एगो रसभरी और जे फाड़लकै लालमोहन और जे रसगुल्ला सब जे बनलै। बनलै तकर रुपया बाकी हाँ। छै, बुझली? हाँ। टेंट वाला के भऽ गेलै, हलवाई के भऽ गेलै, राशन वाला के भऽ गेलै, दूध वाला के भऽ गेलै, और केकरो लेल छलै कुछो? आ मड़बा जे सजेलको मिस्त्री। मड़बा सजाए वाला के ओकर 5,000 अलगे लेतै, 5,000 ओकर भऽ गेलै। नहि, 4,000 हम कहि कऽ लाबने रहियै। 4,000 कहने हाँ, रही? काटि दे 4,000। चल 4,000 तऽ लगभग लगभग एते भऽ दैये देलियै सब गोटे के की। हाँ। कहलियै बियाह शादी जे भऽ जाइ छै तऽ बियाह मे तऽ सब रंग चंग रहै छै भाय, तकर बाद फेर कुम्हैन के दै पड़तौ, हजमैन के दै पड़तौ। अथी ओकर रहल छै। चक्कर। ठाकुरनी के लौआनि के। हाँ। अथी उहे ने कहलौ हजमैन के दै पड़तौ, हजमिनिया के दै पड़तै ने। हाँ, दिअ पड़तै ओकरा ने। दै पड़तै। साड़ी साया ब्लाउज मांगे छलो, कहै छलो जे बहिन के बियाह के लिए तऽ साड़ी सारा देबै ब्लाउज ने, दिया। ओकर आजू हेबे करत। हाँ। जे बीच छै से देबही ने। तऽ से है, हम कहलियै जकर जकर बाकी है, कन जते अभी- नौता में रुपया पड़ल तऽ सबके दए देती ना। बाभना के भरि राति के पंडित जी के पंडित जी के हाँ। 1,000 रुपया एक राति के। हजार ने 1100 कऽ दे। हाँ क्या दे 1100 चल। देबे करै छै। ई भऽ गेलो तऽ बाबू कता गेलो दऽ के ने सबके हिसाब आरी कहते जते नौता में रुपया पड़लो बिलौकी में। बाप के जे भरत सर अभी न पूछी तोही बरियाती गेलो कते ओकरा तऽ कनिको टेंशन नहीं है बुढ़वा के, हर हमेशा एनी से घूमैत रहे। ओ तऽ धन करी जे हम चले जे बेटी के बियाह कऽ देले केना केना कऽ कऽ आँय ओकरा देखलियै बोझा अखन तक मुंह में पानि नहि लेलियै हन। बोझा हटि गेलो रे मंगला, मोटा तऽ हटि गेलो ने बहिन के। उहे ना अरे फरियाबे ले 10 दिन 10 रुपया फरिया देबै। फरिया देबै नहि देतै एनी ओनी हट पैच कऽ के एनी ओनी कऽ के दऽ देबै। साल रे खतम कऽ बड़ नीक शादी बियाह भेलै। हैया हैया ए तब कोनो क्या कर? कुछो चीज के कमी नहीं भेलै यो सारू बुझलियै लोक के बेटा। एते ने खर्चा के लेके लोक के बेटी लोक के खुशी से कमी। रहते आ गाँव समाज के भरि मन खियलियै हमे आर कछु कुछो चीज कमी देबै हम हमरे ने नाम है कछुआ दा। हाँ हाँ ठीक सबटा के तू ही जोड़ला तू ही खेल हा। बाप रे तारी पी के रहे सुतल त धन हमरे जे अच्छा। बाती सबके हाँ तारी पी के सुतल रहियै रे। एकरा जे दुआरि पर कहने रहियै करम कारी रहै ल के खेलकै के पिलकै नहि खेलकै हाँ। ताहि लगा रहलियै तऽ सबके तऽ तू खूब खियल ह। आ डांसर जे आयल रहे कलाकार सब डीजे पर तकरा खियल ह। देखी सब टेंशन हम अपने दिमाग पर लिया हाँ? आ तू की तो तू दोसर हम तऽ तम घर में बीज के ने बरियाबै छलियै उ छोड़ा फिर शान रहे बरियाती पछा। हाँ? ए हमरो टेंशन रहते ते तोरा के टेंशन रे बुझली हमर के हमर बेटी नहीं रहे बियाह के लिए ते। बरियातियो कते एलै रे 500 बराती रहे हमरा तऽ जीव ए हम तऽ कहले 600 लाख आबै लगे समदिन के केनाहितो कऽ के पार उतरि गेलै बस भऽ गेलै। हाँ। कहलियै आब शादी विवाह दाय के भऽ गेलै चलिए ससुरारि घर बैस गेलै एकर जे पाइ सब बाकी छै तऽ ओकरा सबके देबह कि नहि देबह? देखी देब खर्चा के लिए तऽ देबै ना। दह ने जे नौता बिलौकी पड़ल है रुपया निकालि के दह। खाता सबटा में हम निकाले दऽ पड़ल आयल ने। बेटी के भोज तऽ बियाहे दिन पृथ्वी भोज रखने रहियै। हाँ। ओना कते पैसा झड़ल? कते ओहि डाली दिना कते झड़ल छै? 65,000 रुपया खर्चा भेलै ओहि दिना। हमे कहै छै 65,000 कथी में? हाँ देखो भोज पर भरि गाँव खियलियै। ई ने जोड़ना रहे भोज के तऽ लिखल छै सबटा। खर्चा नहि डाली बिलौकी कते पड़लै से पूछि रहल छ। डाली कते 9,500 रुपया पड़ल रहे। अच्छा आ बियाह में डाली कते दलक समधी? समधिन हाँ कते 2101 रुपया। ओहिसँ सबटा बुझही उ पैसा सब केलक कि निकालो उ पैसा। तब दिया अभिये खर्चा कर हम हैं हमरा नहीं हमें नहीं देबै गे हमहूँ नहीं अरे देबै। की केलकै ई पैसा रे? दूर एकरा पर कोनो भरोसा छोड़। हमरा तऽ फरछिया ये तो घर पर आके तगादा करतो ना तब बुझिए तू। अरे देबै तोरा टेंशन तू नहीं ले बुझली हमें देख छोड़ दे। जा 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 की जा भेलो गे? की भेलो रे? कोई करी को मर्दावा पर। अरे मंगला रे, दादा देखही, की रे? देखी भेलो अरे सब चीज ओहिना सजाले बजाले छै रे। ये कथी ला भागेली ससुराल से? हम ते करी को मर्दावा पर नहीं रहबो। हम करी को मर्दावा पर नहीं जबो। तू देखले नहीं सुना ओते करी को मर्दावा से हमरा बियाह कर देला मगरा पर नहीं जबो। जा जा के देखी, कारी है त देखी की भऽ बोली। गेलै? राम के दुलारी है कारी लोक नहीं रहै छै। पुअर तऽ संसारे छै करिया छो जाय हम ओते करी पर नहीं जबो छु छु नरसन के लागै छै। त बड भारी रहे त हमरा नोन चटा के मार दिते हमरा बियाह नहीं करते हम अपन कुमारे बौआइती। देखी बोली देखी आगे दा दे मंगला जेकरा गुम भए गेल अखन हिसाब नहीं, के लिए इधर से। 1 लाख टका तऽ दोसर जगह हम कतऽ बियाह शादी करबो? कहाँ गेलियै? हमरा छोड़ के किया भाग गेलियै यहाँ? आँय भैया हाँ इएह दुआरे अपना बहिन के बियाह शादी यहाँ केलियै? आँय बाबा घर से न ठड़ा के भागलै सीधे कुटुम्ब सब रखते रहि गेलै कनिया रुकू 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 देखै छियै। आँय अच्छा यहाँ साथ रहू ले आ बैसू कुर्सी पर। हम पीछे पीछे भागल भागल एलहुँ हँ एकरा अहाँ पीछा। बैसू ने हम बतियाइ छी। नहीं से नहीं अथी केलक। कथी ला ओना करै छ ना कान कैला कटाबै छ हम तू नहीं हमरा जबो करी आँय? को पर। एक तऽ तोरा बियाह भेल है तऽ 10 लाख रुपया खर्चा भेलै देखै छियै बुढ़िया मरि रहलै बुढ़वा मरि रहलै। लेकिन जते खर्चा करबा के सबके ना रुपया बाकी है आ फेर से जे तोरा दोसर जगह बियाह करबै तऽ कतऽ से ढौआ लेबै? ओ बाप अखनी आब 2 लाख से लोक के दै ल घरारी बेची है तब सब शादी हिसाब हेतै। करै छलियै बैठ कऽ। अरे कारी है तऽ की भऽ गेलै? कारी गोर इंसाने ने होइ छै। जाय हमर हे आ देखी भाय के तोहर बियाह पगड़ी कारी राखि छै तऽ? दै हम नहि छियै कारी भाय के पगड़ी राखि दै गला नहीं बाल हम नहीं जबो कारी मर्दावा पर। देखिए हम देखिए नहीं देखिए जबो करी मर्दावा देखै पर। छियै देखै छियै देखै छियै। समझाइए समझाइए वहाँ सब भाय के नाक कटा है। जेतै। कोनो बात नहीं मनलकै हँ। एते हमर बाबू कहलकै माय कहलकै मौसा कहलकै मौसी कहलकै फूफा दीदी सब कहलकै जे कनिया रुकि जाओ रुकि जाओ लेकिन ई जे है गाछिए गाछिए भागैत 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 तब पहुँच गेलै का आ तकरा पीछे पीछे हमहूँ चलि एलहुँ। बुझी ओतो के सर कुटुम्ब सब तऽ घिनायल होतै एकरा की कहैत लेमान के कुटुम्ब अगर जाय ला करते हम अभी फांस लगा लेब। देखै छियै देखै छियै देखै छियै देखै छियै देखी देखी दे दा समझा बुझा ओकरा। रे मंगला रे पाछी भैया समझाइयो, अहाँ समझाइयो, अहाँ समझा सकै छी। मेहमान अहो त कम से कम जे है मुंह कान के बढ़िया से फेशियल उशियल करा लीती ना ब्यूटी पार्लर में जाके हैं। नहीं रहबो। आइयो तऽ अपना मन से हम लगन छै मुँह में, आँय अपना मन से लगन छै तऽ भगवाने जे एहि करिश्मा गैर कऽ देलखिन हन मुँह का। के रो जनमेल है रही है की करे, गर्दन काटि कऽ फेंक दियै। भूते अरे काट के नहीं फेंक दियो तैयो एक पर एक क्रीम सब चले चले क्रीम और लगतिए ना। अपना फैमिली में चले जनतबे हम फैमिली। जे यहाँ के फेरल लबरी स्मार्ट बॉय ओ कथी कहै छै, तोहरा वाला हपलेस नहीं होना ई मोर सब नहीं खान जमा कोन नहीं क्रीम जमा। लगबै है? आँय सब खान कोन क्रीम लगबै है? फेर हैंडसम। हाँ फेयर हैंडसम बुझी। ओहो लगबै छियै, लेकिन ओकरा असर नहीं कर रहल है। ई मर्दवा पकिया रंग है, पकिया रंग है मर्दवा, नहीं छूटे वाला है। तब की करबही? नहीं जब हम एकरा पर त की करबी? नहीं जब त कता रहबी? हम मते रहबो। 10 लाख के खर्चा कए देलियै। आइ तक राजा से रंग तक अपना बेटी के रखल के दूरा पर जे हम त तोरा तू रखबो। कहिया हमरा ये लड़का से कह देला बियाह त करी के बाद से। अहाँ सूरत किया देख रहल छी? हमरा धन वित्त के कमी है, आइ 14 बीघा जमीन है, 8-8 गो भूली भैंसी है, तै सुख पर नहीं अहाँ के भाई हमे बियाह तेरा केलक। ओते दूध खेला पे कारी खोनाठ भए गेल आनर मानर। ओकरो बोली देखी बोली ओकर ए मोगिया मोन भरल के है, ये माथा पर चढ़ल के तब ने एकर मोन भरल छै के देख ले भागे है के भागे के मार खून कर हमरा बाजार खसवा हमहू दए देबो यार। ओह मान ले सा के तब ने कतो आदमी सही नीचे बात तो त सा के कह तू मारे ही एकरा चढ़े बढ़े छी। ये चढ़े ले बने तब ने बात ले रे। बाबूजी नहीं हल्ला करतथिन, हल्ला नहीं यो करतथिन। किया न हल्ला करियो, देखियो ने एकर बोली। अहाँ पहिले बचिया के समझैयौ ना। यो तो दाय देखी अब ना। नहीं जाए है त की करबे? जाओ जाओ वहां घर जाओ जाओ। जा जा जा, केहन बात अहाँ कऽ रहल छी का? जाओ। आँय? आइयो एते राज माज काम एते रुपया खर्चा कऽ के बियाह शादी केलियै, अहाँ कहै छियै चलि जाउ, ई कोन बात भेलै? अरे त की करू जब अहाँ के नहीं गए छल कारी खुटखुट छी एता आँय? तऽ घूरछी लगा के अहाँ सब रखलियै, लड़की के पहिले फोटो देखलियै अहाँ? आँय? अरे हम की जान गेलै, हम त कहले कि हमरा सबके पसंद है त ओकरो पसंद भ जेतै हैं। देखू हम वादा करै छी अहाँके बहिन के कोनो तरह के दिक्कत नहीं हुए दे, बुझलियै? दूध दही काजू किशमिश जे बादाम होइए ओहिके बाद मांस मछली कोन चीज के कमी नहीं रहा देबै, दूध के उठा से लगा देबै, बुझलहुँ? हम क्या ने गेलियै, देह लगै छौ मुँह लगै छौ खटखट कारी आ देह लगै छौ चढ़ा टारी। हमरा बेटी के की कपार में मांग लेबै मार। देखो देखो बाप रे बाप बोली भैंसी जेना लागै छ तू कारी छ तोहर मुँह, आँखि लगौ डोका देहन मुँह लगौ चोखा ने नाक में छौ बड़का भूर। बाप रे बाप सही में मुँह लगे एकदम भैंस के तरह हैं? आ मुँह भैंसो लगे एकरा सँ नीके रहै छै, धोइ दै छै। हाँ हाँ आ तू एते काला छी, हम केना शादी केने रहियो तऽ कते गोर छौ आ रिजेक्ट करि देतियो तब केना हेतौ तोरा शादी? बटर बटर ओकरा कहै आबो छै। चल जे चल जाइत रहबै। गाड़ी आदमी रहै छै चल ने। जे चल जाइत रहबै। एगो मैटर खत्म नहि भेलै दोसर मैटर शुरू भऽ गेलै। आ एकटा हमरा बेटी सबके माथामे बोझा भए गेल छै। बोझा है आगे उ बेचारा काला छै तऽ की बढ़िया नहीं है। कथी करियै कथी करियै, छोड़बा दियौ घर उजरबा दियौ हैं, तोड़बा दियौ रिश्ता यार। कोनो भाषा मिला ना शादी रे। विवाह एके बेर होइ छै, बार बार बियाह करै छै नहि कोनो नीक आदमी कहै छै। सुन ना, पैसा खर्चा भेलै 10 लाख, कोनो भाषा ओकरा घरमे कह दही तऽ से समझाही ना बेटी के कही नहीं ना। मानै छै। नहीं माने और मोन बनाही तो मानतौ सब तोर बाप। देखी हाँ, जे एगो भेलै, करै छै। तोरा किस्मत में छेलो घसा रोड़ा तऽ कहाँ से मिलतौ ब्रेड पकौड़ा? आब तोरा करके दुल्हा छेलो तोरा किस्मत में तऽ करके पर रहि जाउ, अब की करबही? दागे हे किस्मत में इएह लिखल रहो, तू ओकरा तर में रह भगवान अही में तोरा 121 हेतौ। उहे ना आ देखी कारी गोर पर नहीं जो दिल के साफ रहे के चाही, व्यवहार नीक रहे के चाही, आ लड़का सुंदर रहतो आ चाल ओकर छुछुन्ना रहतो तो ओकरा पर रह के कोन फायदा? नहीं दारू पिए छै, ने बियर पिए छै, कोनो धन चीज, दौलत कोनो के नशा नहीं कोनो करै छै। कमी नहीं छै, खानदानी बेटा छै, कारी पर नहीं जो। तऽ जे लड़का पर सुख करबही नीक जकाँ से रहबही से लड़का से ने बियाह शादी कर। 10 लाख घर आ सुंदरे रहतै हिरुए रहतौ आ पता चलतौ बाप भाई के देरी पर आके बैठा देलकौ, कमे तो खटे तो नहीं है निकम्मा लड़का रहतौ तऽ बहुत बढ़िया भेटतै, अरे कतौ कुछो नहीं छै, खाली फैशन में खाली चूर रहतौ, खाली ले पेट भरबे न करतौ। ठीक है भैया तब तू सब जन कह देला तेने पर अब रह के की पड़तै। करबी एकटा भाय छौ बाबरी वाला बड़ पर नहीं भूलू, ओ खाली एना का जुल्फी देखा देत लेकिन काम धनी कुछो नहीं रहे। कमे तो न खटे तो जींस टी शर्ट जूता पहन तो चश्मा लगा तो हीरो के तरह मोटरसाइकिल के दहेजुआ गाड़ी ल के नीचे नहीं घुसू। रूप पर नहीं जाओ गुण पर जाइयो। हाँ एकटा बाल बच्चा तो 22 बीघा के चकला के मालिक तो ही हेबी, रानी भए जेबी ओहि घर में जाओ। कुछो चीज के कमी नहीं तो बड़ा सुख करबी। हमरो टेंशन, भैयो के टेंशन। चलू। जाओ नीक आ से भेलै ना बा, आ भेलै ना आइ। एना एते के बात बदलवा पहिले, मिल ना। एते बात पहिले बुझने रहितियै आइ। माय गे। ए दाइ गे, अगे बे। गोर लगै छी भैया, गोर लगै छी। जा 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 जा। गोर लागै छै। देखते अहाँ के मुंह कारी देख के लगा देलियै। बढ़िया से रहिया तऽ। गमछा में किया पोछि रहा छै तऽ? गोर लागै छै भैया। नीके रह आ कालियो, आब झगड़ा लड़ाई नहीं करिया, नीके जका रहिया, बुझली? ठीक है। आ ज्यादा कोशिश करी, एक पर एक नाइट क्रीम सब आवे है, साबुन सब आवे, फेस वॉश सब आवे है, किन दिए मेहमान के। भैया जतो ने कतौ मार्केट जे सफा करे वाला छै देबे के लिए ते 50,000 और लेते, ओकरा मुंह के सफा कर ले, गोर बना देबो। हाँ पाहू आइ कहली अहूँ ब्यूटी पार्लर में जाके ईंटा से घसवा ले मुंह कान के, बुझलिए? जा, ईंटा से घसवा लेबै तऽ चमड़ा हमरा उखड़ि जायत का मुँह नहीं पर। उखड़त, मतलब गोर भऽ जेबै, ई कारी जे चेहरा है ना जे साफ भऽ जायत। अच्छा ठीक है, अपना भरसा पे हम देखबै कोशिश कऽ कऽ। हाँ देखबै। बुझलिए, एक पर एक क्रीम सब चलै छै। गोर लगै छै। जुग जुग जिबिया कर खंठा 121 है भगवान। बाबूजी गोर लगै छी। नीके रहू आ कोनो चीज के दिक्कत नहि देबै बुच्ची, बुझलियै? हम कोनो चीज के दिक्कत अहाँके बचिया के नहीं बढ़िया देबै। से रखबै, जे जे कहत से से लाभ देबै। से तऽ हम कहबे करी रास्ता पेरा में, लेकिन अहाँके बेटी मानबे नहि करै छल। ई जाओ मेहमान। कनि कुछ हेलियो। लगा के कनि मुंह के सफा कए ले। गोर लगाई देलियै। हाँ। ठीक ठीक है। दही ना माय, तू दही ना गोर लगा। अले। जेब में धऽ दही। बजियौ, ठीक है, चलै छी। जाओ। चलै छी भैया। आ टेम्पू पकड़ि लेब चौक पर, बुझलियै? ठीक। हाँ जाओ, आ पहुँचब तऽ फोन कऽ देब। ठीक है, ठीक है। बड़का टेंशन हटलो माथा पर से, बड़का टेंशन हटलो। हम तऽ नहि कहि बुझै छलै जे जेतै कोन, लेकिन चलि गेलो टेंशन माथा पर से। छौरी के जे देखलियो हमरा तऽ जुआरि चलि एलो कि भागि के चलि आबै, बड़ तर में नहि तू रहत। तऽ और मोन बढ़बैत रही ने। हमर मम्मी गेलो जी देखी, ओकरा घर लड़की के घर बिगाड़े में ने ओकर माइये के हाथ रहै छै। रौ, की हैं? करबै? कभी चबस्सी नहि दै के चाही बेटी के, शासन दबाव में रखबी तब जाके ओकर घर परिवार बसै छै। लेकिन आ मंगला बेर बेर कभी कि एता चलि आ, एता चलि आ। देखै छियै सासुर में जे जे बेटी नहि बसै छै ने ओकर माइये के हाथ रहै छै। कनिको कुछो तऽ माय कहतै चलि आ हमरा एता। लेकिन लेकिन ओ आर जीवन भरि तू मोन रखबीही। आर मोन बढ़ि जाय ओकरा। दुख सुख काटि के जते बेटी सासुर में बसै छै ने ओते नैहरा में नहि होइ छै। लेकिन मंगला, आ जब तक कुमार बेटी रहै छै तब तक ओकरा नैहरा लेकिन बियाह शादी करे खर्चा- सासुर में रहै के चाही। खर्चा 10 लाख के लिए, लेकिन जमा नहीं नीक भेल। नहीं नीक से गई। रौ बुढ़वा, तोरे से सुधरता, तोरे से सम्हरता, हमरा से नहीं तो जा। कारी आदमी नीक नहि छै, हैं? मुँह लगाने बेटा। आ तोहर बेटा अगर काली काला भए गेलो आ कोनो लड़की के देखे जेबी आ उ कहतो नहि बियाह करबी, तऽ तू की करबी? तब तोरो ने टेंशन हेतो गा। जेहन हमर ओकरो ने बेटी बेटी छलै तेहन जमा नहि भेलै। ओ ते हे कारो आदमी नीके आदमी छै, कोनो खराब नहि छै। आ जे उ सुख ओहि पर करतै जे गोर आदमी पर नहि सुख करे है, से बुझही। हमरा बेटी के टेंशन भेल। तऽ हमरो ने टेंशन कि तोरे टा छौ। हाँ, हमरा बेटी नहि रहि गई, चुप। भाइ के चलि आबै छै। चुप। बर के मुँह लगै छै केहन जेना भूत रहत, तब भाइ के चलि आबै छै। ओ अपना हेलन लवली रहै छै। हड्डी गोरा काठी तऽ नीके छै, चेहरे नहि लगै छै जेना कथी छै? अरे कुछो चीज के कमी है? हाँ, 22 बीघा जमीन है, 4 गो भुल्ली भैंस है। मलेशिया जकाँ लगै पैसा छै। वाला है, तब कथी के बेटी के दुख होतै? की करबै हम?